सीताराम सीताराम सटक सीताराम सीताराम सीताराम। खैनी लटि गेलै। आब देखै छियै ओन्ने जाकऽ मकइ मकइके सबके सुगर खा जाइ छै। हा हे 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 हा हे हे। मकइ आब कनि घुमिके देख लै छियै। मकइ कौओ सब लागै छै सुगर अयबो केलै। चल ना कही सुनू ने। हाँ अखन कोई नहीं छै आ ई बुढ़वा जे छै से बहुत खटखटिया छै। उ तऽ जे छै ओकरे मकई छियै। बुढ़वा बहुत रार छै। तऽ की भऽ गेल? कोनो है अभी गायरो पड़ि दे गेलै। गायर चल दे। चल बैठू। आ हे हे के छियै गे? हमरा जोर से लागल, हम नहि जेबौ, तू जो बैठ बैठ। ई ओने के दिन आवाज दै छै। की भऽ गेल? भागि जेबै तऽ। के छियै मकइ मे गे मौगी छोरी सब? ए मकइ मे कोइ घुसलो छै गे? घास वाली साग वाली आर गे। गे माय के दीदी भेल ये बुढ़वा बैठ जानै ये। ए छोरी मौगी सब पेट कोइ तऽ छेबो दुखाइत करे जाइए। गे? आ, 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 गे माय गे, ये कथी खा लेलियै? ये सब एने महकै अबै छै। जे अहाँ कथी ए के खेलियै? छियै गे? गे माय गे, ई बुढ़वा अरे आवाज केने से आबै छै फुसुर फुसुर के? ये बैठले ए रहे। के छियै? ए ए ए तो ए रुक रुक रुक। तब कहिए कि जे हमर मकई किया सुखायल जाय गे? हमरे मकई मिलत तोरा आरके झाड़ा फिरे लागे? तोरा आरके लाज नहि होइ छौ गे? दीदी ये देखी। हैं? तब मकई सब सुखायल जाइ छै, सब मकई के जड़ में हाय है है। बुढ़वा, तऽ कथी भऽ गेलै? हट, कथी भऽ गेलै? कोन कोन एते गिलास शौचालय में मे जेना से ने आँय? हैं? लोक के बेटी पुतोह केना करतै? तऽ मकई के जड़ में आ गेल झाड़ा फिरल तू आरके हैं? खेती पतर केकरा खेती में केना बैठ जाइ छै? एकर बहु बेटी नहि जाइत होतै दोसरा में। तऽ ई हमरे मकई मिलत तोरा आरके गे? हैं? एकर जे लाज शरम होइ छनि हे जे ई बात मौगी जे बोले या सटर सटर मुँह में लाठी उड़ देब हम। की हम मौगी मौगी नहि खुआथिन? आँय, एकर जे हिनका बेटी पुतोह नहि छनि जे दोसर तऽ हमरे मकई मिलत तोरा आरके आ गेल? अच्छा दीदी। हैं? है ई चमचिकनी के देखो ने, ई चमचिकनी के लाज होइ छै? हिनकर पुतोह ओहि दिना हैं? हमरा खेते खेते चलि गेल। तऽ चलिए ने गेलै हमर देखथिन पुतोह गने हैं? हिनकर केना पुतोह झाड़ा हमरा नहि फिरै छै दोसर के खेत में जाके बस। ई तऽ अपने खेत में झाड़ा फिरै छथिन तेनाही। हम अपने खेत में जाके झाड़ा नहि फिरै फिरै छै हिनका। हे देख देख देख, हे, ओना नहि करियौ ने। लाठी हुइर देबो हम। दै छथिन हिनकर बुझली ने? पुतोह जे छै से ओते मकई के हमरा बर्बाद कऽ देलकै लाठी। देखबे हे हे देख देखबे हे देखबे हे देखबे तो हे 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 देखबे हे गे हे रुक जा गे हे गे। का एते जे तमसाय छथिन आ एना एना जे गाय जे छै से हिनका घर में नहि बेटी पुतोह हाँ, तऽ छनि? तमसेबे नहि। ई जे साग ले जे हम बाउग केलियै ने सरसो, हाँ, इएह ले इएह ले हम साग इएह हगल साग खेतै लोक? हाँ? ई सरसो नहि ने छियनि, ई तऽ सरसो मकई सरसो नहि छियनि। देखी तऽ सरसो नहि छै। ई सरसो साग नहि छै। देख तऽ ई पत्ता के साग नहि बनतै रे? तोरा आरके कोनो विचार नहि होइ छौ? हैं? हट। तऽ हिनकर बेटी पुतोह नहि जाइ छनि ककरो खेत? एना नहि जाइ छै खेतमे। कैला बोलै छनि? एना खेतमे नहि जाइ छै। तऽ कतऽ जाइ छनि? कतऽ जाइ छै? घरेमे। शौचालयमे जाइ छै। आओर कतऽ जाइ छै? तऽ की हिनका करथिन बाबूजी, हिनका पास शौचालय छै तऽ शौचालय में जाइ छै, लेकिन हमरा सबके नहि छै, तै मजबूरी में की करिए हमसब? इएह भने हगलका भात मकई जेबै ने। खेतै खाली ओरहा हेतै खेतै। काका हैं? एना जे बोलै छथिन ओ तऽ बात सब तऽ हमहूँ सब हमर समझै ससुर छियै। तऽ गरीब छै, नहि शौचालय बना सकै छै, तें ने हम सब खेत में आबै छै तऽ एना धुधकारै छथिन। काल्हि से एना ओकरा गारि दै खेत में जइहा, हमरा खेत में नहि अइहा। यार के बेशर्मी आर के लाज शरम नहि होइ छै। एगो क्यारी में लात दैके जगह नहि छै। जन्ने जाइ छै तन्ने एते एते चोत रखल छै। हट बेशर्मी सब कहीं के। ई मकई के में जे छै से एको क्यारी खाली नहि छै चोत से। है है कैला के गाली सबके दै छनि चोत कए बाबूजी? देलखिन। एना जे काका गाली बकै छथिन से हिनकर बेटी पुतोह नहि जाइ छनि किनको खेत? एना नहि जाइ छै। केना जाइ छनि केना तऽ? जाइ छै? एको क्यारी में लात रखे के जगह तऽ नहि यऽ घरेमे हमरा। रहै छै हैं? हिनकर की बेटी भेलै? पुतोह। सगरे क्या चोत के भऽ रहल चोत अछि? देने यऽ हमरा सौंसे केना? खेत में। आ तू एते देर से कखनी निकलली तू दिशा बारी करेला मैदान करेला, अभी तक तू बुढ़वा के साथे कथी मुंह लगाबै मुँह छी? नहि लगै छै, आगे से घेर लेलखिन। की कहौं, आ तते तरह से घिन घिन गरिया। की भेलै बुढ़वा? की केलकै हमर परिवार? की केलकै? कहीं पैर रखे के जगह नहि छै। सौंसे हेग हेग के घिना देलकै चोत के चोत। तऽ हेग देलकै तऽ की भऽ गेलै? दिन देखार के दिन है, समय है कन तऽ कनी मकई में घुसि गेलै तऽ की भऽ गेलै तोहर? मकई में घुसे के डर छै? हैं? कहीं एक ठन हगते रहे कि सौंसे बुलबुल के बुलबुल के सब जरे जरे बुलबुल के एते एते चोत रखि देलकै हन। हैं? चोत केना रखि हमे साग तोड़तै? अपने केना साग मकई मम्मी हेतै? आर के और कोई करै छै? मकई कोरहा केना तोड़तै? कोई करतौ लेकिन बदनाम तऽ अहें सब ने होबै। अहाँके पकड़ि लेलक सेन पर तऽ अहें ने बदनाम होबै? हैं? तऽ की कहै छै, सबके घर में शौचालय छै से तऽ अहाँ ने सोचू। आ एते हमरा बैसती कनिया गाड़ी देने या से अहाँके कनिको जब हँसा नहीं बनाबै छै शौचालय तब ने हम सब गारि रहै तऽ बनवा नहि देती। एक इज्जत के एक जगह नहीं रहले, तेहन सरल सरल गारि पड़ि रहल छै घिच घिच 17 के। जगह इज्जत अहिना के देबो विकास तोरा बड़ी के। करला बुढ़वा के कथी चोट लाबै दै छै छी तऽ खेतमे? गरिया दै छै। भऽ गेलै चोट के काका, चोट बात राखै। खतम शरम करऽ नहि ने। होइ छै। भऽ गेलै, एहिमे भऽ तो- गेलै। एहिमे तोहर गलती नहीं है, ना हमर कनिया के गलती, गलती तऽ हमर है। अगर हम अपना घर में शौचालय बनेतियै तऽ हमर बेटी बहु घर से बाहर नहीं ने निकलते झाड़ा फिरे ले। तऽ किया नहि बना देलही? तऽ अब ने अकल खुललै। चलू, जे जेना होतै गहना जेवर हम बना के धऽ देबै के लेल, बुझलियै? लेकिन हम घर में शौचालय बनाइए के रहब, बाहर जे में हम नहीं हेतै, निकले देब। लेकिन चलू हम मंगलसूत्र राखि दो, अहाँके दऽ देब जते एकर दाम हेतै, लेकिन हमरा बना दिअ शौचालय। हमरा एक इज्जत के एक नहि रखलक। आइ के आइ दिन जे छै चल, चल, शौचालय चल। बनवा दिहन जो। जा तू जा, मकई ओकरा हाँ। गन। चल शौचालय हम बना देबो।